जय मिथिला जय मैथिली। मिथिला समाचारसँ हम अंजलि झा अहाँ सब मिथिलावासीके नमस्कार मतलब प्रणाम करै छी। मतलब महिला नारीके कतेक शक्ति होइ छनि से मतलब नहि एखनो बुझै छथिन आदमी। एहि लऽ कऽ जहाँ पर नारी शक्ति नहि छै ओतऽ किछु नहि छै। जहाँ पर नारीके देखियौ कतेक रूप छनि से गौर करबाक चाही। नारी सबसँ पैघ छथिन। एखनो जाहि घरमे नारी नहि, ओहि घरके कोनो अथी नहि अछि। चाहे ओ केहनो महल अटारी मन्दिर किया नहि रहए, जाहि मन्दिरमे नारी नहि एता तऽ ओ मन्दिर मन्दिर नहि लागैत रहै छै, शोभा नहि दै छै। तऽ आइ काल्हि जे छै नारीके देखियौ, जेनाकि इंस्टाग्राम चलबै छथि, मतलब रील्स बनबै छथि, फेसबुक पर रील्स बनबै छथि। एहिके लऽ कऽ अपन बिहारमे, खास करके मिथिलामे एतेक एहिके लेल अगल बगलके आदमी सब छथिन जे ओकर मतलब मजाक उड़ाबै छथिन, जकर अनहद छै। लेकिन एहन मजाक नहि उड़ेबाक छै। एहिके लऽ कऽ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी मतलब बढ़ाओ क्यों बोलते हैं, किया कहै छै? एहि दुआरे कहै छै ने कि बेटीके पढ़ाओ, बेटीके मतलब आगाँ बढ़ाओ कि आगाँ नाम रोशन करत। अगर बेटी रील्स बनेलखिन, आगाँ बढ़लखिन, तऽ हुनकर माँ बापके अगर कोनो दिक्कत नहि छै, हुनकर पतिके नहि दिक्कत छै, हुनकर देवरके, हुनकर सास ससुरके ककरो दिक्कत अगर नहि छै, तऽ अगल बगलके पड़ोसीके किया दिक्कत हेबाक चाही? नहि दिक्कत हेबाक चाही। एहन जलनशील नहि रखबाक चाही मोनमे। किएक तऽ आइ अगर अहाँ घरके बेटी या पुतोहु बनेलक, आगाँ बढ़ल, तऽ अहाँके कतेक खुशी मिलैए। जखन कि यूट्यूबसँ पैसा अबैए, चैनलसँ पैसा अबैए, मतलब एहन ग्रोथ भऽ जाइए, चैनल आगाँ बढ़ि जाइए, बेटी पुतोहु, तऽ कतेक अहाँ सबके दिल बड़का होइए। तहिना बुझियौ, पड़ोसियोके बेटी छथिन या पुतोहु छथिन तऽ हमरे बेटी पुतोहु भेल, गाँवके नाम रोशन होइ छै। ई सोच रखबाक चाही। ई सोच नहि रखबाक चाही कि खुदके तऽ हम 10 रङ्गके तरुआ तरकारी खा लेलहुँ, लेकिन पड़ोसी हमर खेलक तऽ किया खेलक? एहन जलन फील नहि रखबाक चाही इंसानके। ठीक ने? 4 दिनके चाँदनी अछि। अहाँ एकेटा बात लऽ कऽ किया चलै छियै जेकि रील्स किया बेटी बनाबै छै, पुतोहु बनाबै छै, आगाँ किया बढ़लै? अरे, महिला नारी शक्तिमे एतेक आवाज छै। मतलब शक्ति नारिये एहन छथिन जेकि हुनकामे बहुत हिम्मत छै, बहुत ताकत छै आओर महादेवो हुनका बहुत साथ दै छथिन। माता रानी बहुत हुनकर साथ दै छथिन, तऽ आगाँ बढ़बे करतै। स्वाभाविक बात छै आगाँ बढ़तै, जे एकटा महिलाके बहुत रङ्गके रूप छनि। तऽ एहि चीजसँ अहाँ सबके जलनशील नहि हेबाक चाही। पहिले केहन युग छलै जे अहाँ सब सुबहमे धान कुटनाइ स्टार्ट करै छलहुँ हेँ हाथसँ, तहन शाममे खाना बनबै छलहुँ हेँ। शाममे कुटै छलहुँ हेँ तऽ सुबहके बनाबै छलहुँ हेँ। लेकिन एखन अहाँ इहो देखियौ ने जे कतरनिये चावल खाइ छी, ओ खरीदेके खाइ छी। अगर खेतमे होइतो अइ तऽ नहि, ई हमरा महक लागैए। अहाँ पुतोहुए बेटीके किया गलत कहै छी? अहूँके महक लागैए ने। जे पहिले छलैए हर आओर बरदके साथ खेत तैयार होइ छलै, आब किया ट्रैक्टरसँ तैयार करै छियै? तऽ सब किछु भऽ गेलै। 4Gसँ 5G जमाना, तऽ हर किछुके लऽ कऽ अहाँ चलियौ ने। एकटा रील्स परमे अहाँ सब एतेक आवाज उठाबै छियै, एतेक मजाक बनाबै छियै। मजाक नहि बनेबाक चाही कखनो ने। अपन पुतोहु बेटीके हिम्मत देबाक चाही, आगाँ बढ़ैके कोशिश, गलत नहि काज करतै। लेकिन रील्स बनेलकै तऽ गलत कऽ लेलकै की? एक पर एक हीरोइन सबके देखियौ कतऽ केहन केहन वीडियो वायरल होइ छै, केहन केहन डांस होइ छै। मतलब ओकरा पर मजाक उड़ेबै नहि ने। आँखि फाड़ि फाड़ि कऽ देखै छियै ने अहाँ सब, चश्मा उतारि उतारि कऽ देखैत रहै छियै ने वीडियो। तहिना चश्मा लगा कऽ पुतोहुओ बेटीके वीडियो देखू आओर ज्यादासँ ज्यादा लाइक करू, शेयर करू, लेकिन मजाक नहि उड़ाउ। जते काल अहाँ मजाक उड़बै छी, ओते काल भगवान भक्तिमे लागू जे ओहिसँ पुण्य हैत, अच्छा हैत। ककरो बुरा केलासँ बुरा नहि होइ छै। कर भला तऽ हो भला। काल्हि अहाँ दोसर बेटी पुतोहके बारेमे बुरा बाजै छियै, आइ अहाँके की हैत? अहाँ पर पोतीके की हैत, पोतीके की हैत, नातिनके की हैत, से ताहिके बारेमे सोचियौ। अपन जिन्दगी नहि सोचियौ कि हमर जिन्दगी बहुत अच्छासँ काटि लेलहुँ। नहि, गलत बात। मतलब पूर्वज किया लोक कहै छै? ओहि दुआरे कहै छै ने। एक जन्मके केलहा अगर पूर्वजके केलहा एखनो छै, ताहि परमे अहाँ हम टिकल छी आओर टिकल रहब। तेँ हमहूँ अहाँ ई सोचियौ कि आगाँ लेवलके लेल हम की अच्छा करी। ककरो लेल हम बुरा नहि सोचियै। बुरा केलासँ किछु नहि होइ छै। अच्छा सोच राखी कि हम ककरोके बच्चाके लेल अच्छा सोचबै तऽ हमरो बच्चाके लेल अच्छा सोचनिहार हैत। ककरो अपन बेटा रहै छथिन, लगमे नहि रहै छथिन, अपन पुतोहु लगमे नहि रहै छथिन, लेकिन पड़ोसिएके, जकरा बारेमे अहाँ बुराइ बाजै छियै, जकर एनी टाइम खिद्यांश करै छियै, लेकिन अहाँ ओहन बीमार पड़ि जाइ छी या खसि पड़ै छी तऽ उएह पड़ोसी अहाँके काज दैए। ताहि दुआरे कखनो ने अपनसँ बढ़ि कऽ पड़ोसी होइ छै अपन। ताहि दुआरे इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। जय मिथिला, जय।